नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। हेटौडा से आयल निरीक्षण टोली आइ जनकपुर के विभिन्न होटल में केलक छठ के जांच। राष्ट्रीय सहमति के सरकार बिना शांति आ संविधान असंभव रहल अछि, फोरम नेपालक अध्यक्ष यादव के आरोप। जन्म कैद के मुद्दा लागल सभासद ढुंगेल के आम माफी देव के सरकार के सिफारिश पर एमाले आ कांग्रेस के विरोध। आ हिमालय युवा क्लब धनुषा द्वारा जारी क्रिकेट प्रतियोगिता में हिमालय युवा क्लब बी टीम 3 विकेट से भेल विजय। समाचार अब विस्तार से। हेटौडा से जनकपुर आयल मूल्य नियंत्रक अधिकृत विजय खनाल के नेतृत्व के रहल एकटा निरीक्षण के टोली आइ विभिन्न होटल सब में जनकपुर में निरीक्षण केलक अछि। निरीक्षण के टोली जनकपुरक Shiv Shankar hotel, Sitaram Bhojanalaya, Bhagirath hotel, Hansraj hotel, Raghupati hotel, Amrit sweet house सहितक होटल सब में निरीक्षण करैत 60 किलो से बेसी मात्रा में रहल खराब छेना बरामद केलक अछि त 50 किलो जते के मिठाई सेहो बरामद केलक अछि। खराब भेल छेना आ मिठाई सब होटल सब में राखल गेल अवस्था में निरीक्षण टोली बरामद करैत नष्ट केने बताओल गेल अछि। निरीक्षण टोली अमृत स्वीट हाउस के 2 दिन दोकान बंद क के होटल के सर सफाई करैत संचालन कर निर्देशन देलक अछि। राष्ट्रीय सहमति के सरकार बिना शांति आ संविधान निर्माण काम असंभव रहल मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव बतौलनि अछि। मधेस मीडिया मिशन नेपाल आइ लाहान में केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में ओ किछ दिन पहिने भेल 7 बुँदे समझौता में किछ पक्ष शांति स्थापना के बाधक रहल बतौलनि अछि। अध्यक्ष यादव पूर्वी तराई आ पहाड़ में राजनीतिक तरीका से सशस्त्र समूह संगे वार्ता नहीं होबे नेपाल में शांति स्थिरता कायम होब नहीं सकत बतौने छथि। ओ नेपाल कृषि प्रधान देश रहला से एहि के लेल किसान सबके समय में मल खाद बीउ बिजन उपलब्ध कराबऽ पड़त आ मधेश में नागरिकता से वंचित रहल मधेसी के राज्य से नागरिकता टोली तुरंत तराई के जिला में पठाकर मतदाता परिचय पत्र प्रदान करऽ पड़त मांग केने छथि। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सहितक दल सँ सर्वोच्च अदालत द्वारा सर्वस्व सहित जन्मकैद के फैसला सुनाओल गेल सभासद बालकृष्ण ढुंगेल के क्षमादान देव के सरकार के निर्णय प्रति विरोध केलक अछि। व्यवस्थापिका संसद के आइ बैसल बैसार के शुरुए में सभामुख संग समय ल क नेपाली कांग्रेस आ एमाले के सभासद सब मुद्दा फिर्ता लेबऽ वाला सरकार के पछिलका निर्णय दल सब बीच केने विश्वास के वातावरण के तोड़ के काम भेल बतौने छल। नेपाली कांग्रेसक राधेश्याम अधिकारी सर्वोच्च अदालत सरस्व जन्मकैद के फैसला सुनौने व्यक्ति के आम माफी द क सरकार कानूनी राज्य के उपहास केने आरोप लगौने छलथि। दल सब बीच पछिलका बेर भेल सहमति अनुसार सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग गठन करे के तैयारी के समय में सरकार 12 बुँदे सहमति के अव्याख्या क जघन्य अपराध में संलग्न व्यक्ति के माफी देव के प्रयास केने कहब रहल छलनि। सरकार के पछिलका निर्णय से मंत्री परिषद आ सर्वोच्च अदालत बीच टकराव सृजना भेल आ राष्ट्रपति के कठिनाई में पार के काम भेल ओ कहने छलथि। तहिना व्यक्ति हत्या के अभियोग लागल सभासद ढुंगेल के तत्काल गिरफ्तार क कार्यवाही करऽ पड़बाक ओ सब मांग केलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के भारत भ्रमण क्रम में बीतल महीना भेल द्विपक्षीय लगानी तथा संरक्षण समझौता विपा प्रति नेकपा एमाले विरोध जनौलक अछि। व्यवस्थापिका संसद के आइ बैसल बैसार में समय ल क एमाले के नेता भीम रावल संसद में व्यक्त प्रतिबद्धता विपरीत प्रधानमंत्री भट्टराई भारत भ्रमण के क्रम में दूरगामी प्रकृति के समझौता क स्वाधीनता विरोधी काम केने आरोप लगौने छथि। देश में गरिमा बुझल सड़क प्रधानमंत्री के विपा समझौता क जुआ खेलने कहब देश के हल्का आकलन केने उनक टिप्पणी रहल छलनि। प्रधानमंत्री भट्टराई भारत भ्रमण के क्रम में जल्दबाजी में केने समझौता से उनक द्वैध चरित्र आ अवसरवाद देखा में पड़ल रावल आरोप लगौलनि अछि। वाणिज्य मंत्री लेखराज भट्ट विपा नेपाल के फायदा नहीं हैत कहनाई में के अवस्था में विपा समझौता राष्ट्रीय हित के पक्ष में अछि कहनाइ हास्यास्पद भेल दावा केलनि अछि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सिराहा के बडराड़ा माल गावी से बंदीपुर मोटरसाइकिल के ठोकर से एक गोटे साइकिल यात्री गंभीर रूप में घायल भेल अछि। घायल वाला में सिराहा के करजनहा एक निवासी 40 वर्षक हेमनारायण दनुवार रहल पुलिस बतौलक अछि। गंभीर अवस्था में रहल दनुवार के अनुहार आ माथ में चोट लागल पुलिस बतौलक अछि। घायल के मिर्चैया नर्सिंग होम में इलाज होब नहीं सकला के बाद थप इलाजक लेल लाहन पठाओल गेल अछि। ठोकर देवाला मोटरसाइकिल प्रहरी चौकी बंदीपुर के नियंत्रण में रहल बताओल गेल अछि। सभामुख सुभाष चन्द्र नेमाङ सभासद बालकृष्ण ढुंगेल के मुद्दा फिर्ता लेव के सरकार के निर्णय प्रति सदन में उठल विषय प्रति सरकार के गंभीर ध्यानाकर्षण भेल बतौने छथि। विधि के शासन कायम करऽ वाला संबंध में सदन में सभासद उठौने विषय में सरकार के ध्यानाकर्षण करौले अछि। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादी के देवी खड्का देश में शान्ति आ संविधान के लेल सहमति तर्फ जा रहल समय में छोट छिन विषय के उठा कऽ बेसी नमहर कर रहल आरोप लगौने छथि। युद्धकालीन घटना के व्यक्तिगत ऋषि के आधार में बालकृष्ण ढुंगेल के मुद्दा के आगा बढ़ौने ओ आरोप लगौने अछि। सरकार आइ से देश के 75 जिला प्रशासन कार्यालय मार्फत मेसिन रिडेबल पासपोर्ट एमआरपी वितरण प्रक्रिया शुरू केलक अछि। परराष्ट्र मंत्रालय अंतर्गत के केंद्रीय राहदानी कार्यालय सर्वसाधारण के सुविधा के ध्यान में रखैत सब जिला प्रशासन कार्यालय मार्फत राहदानी उपलब्ध करावल लागल अछि। फारम जिला में संकलन क जिला प्रशासन कार्यालय राहदानी में विवरण पेश कर के आ केंद्रीय कार्यालय पठाउत आ एकरा बाद में पुनः जिला में आइन के वितरण करत व्यवस्था सरकार मिलौने अछि। कहने जतेक नैहर से दहेज नहीं लौने कहैत सर्लाही में अचलगढ़ गावी से 5 के 23 वर्षक सविता देवी शाह के पति आ परिवारक सदस्य सब मिल कऽ बीतल राति हत्या कऽ देलक अछि। हत्या कऽ कऽ हथीमौल गावी से 9 स्थित मतुसमारा नहर के भीड़ पर गाड़ल गेल अवस्था में सविता के लाश के आइ भिनसर पुलिस खैन कर निकाललक अछि। लाश गाड़ल गेल ठाम में मटिया तेल आ चीनी राखल गेल बर्रा चौकी के प्रहरी नायब निरीक्षक टीका बराल जानकारी देलनि अछि। पुलिस रातिये सविता के पति केदार शाह आ ससुर भोला शाह के गिरफ्तार कऽ चुकल अछि। अर्थमंत्री वर्षमान पूर्ण प्रमुख दल सब बीच भेल 7 बुँदे सहमति के आधार में देश में शांति आ संविधान निर्माण है दावा केने छथि। आंतरिक राजस्व कार्यालय वीरगंज के निरीक्षण के बाद संचारकर्मी से संक्षिप्त रूप में बातचीत करबाक क्रम में अर्थमंत्री पूर्ण कहलनि नया संविधान जारी भेला के बाद देश में जल्दीए आर्थिक क्रांति हैत दावा केलनि। काल्हि जनकपुर से तीर्थयात्री लऽ कऽ सुनसरी के बड़ा क्षेत्र के लेल जा रहल ट्रैक्टर दुर्घटना पर मृत्यु भेल। पुनः तारापट्टी गामक मृतक परिवार के विभिन्न संघ संस्था विज्ञप्ति जारी कऽ कऽ संवेदना प्रकट केलक अछि। माओवादी के धुनसा इंचार्ज रामचंद्र मंडल आइ एकटा विज्ञप्ति जारी कऽ कऽ मृतक शोकाकुल परिवार प्रति संवेदना प्रकट करैत मृतक परिवार के क्षतिपूर्ति स्वरूप राहत उपलब्ध कराबऽ सरकार संग मांग केलक अछि। एहिना जनकपुर अंचल ट्रैक्टर व्यवसायी संघक अध्यक्ष मनोज कुमार झा सेहो मृतक प्रति संवेदना प्रकट करैत सरकार संग क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ के मांग विज्ञप्ति मार्फत केने अछि। तहिना तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धुनसा सेहो विज्ञप्ति जारी कऽ कऽ मृतक सबके आत्मा के चिर शांति के कामना करैत क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ नेपाल सरकार संगे मांग केने अछि। अब एकटा खेल समाचार। धौंसा जिला के नकटाझीज में श्री जनता उच्च मावि के प्रांगण में हिमालय युवा क्लब के आयोजना में जारी रहल क्रिकेट प्रतियोगिता में आई के खेल हिमालय युवा क्लब बी टीम 3 विकेट से जीत हासिल केलक अछि। टॉस जीत के पहिने बैटिंग केने यूथ 11 जनकपुर 8 विकेट के क्षति पर 123 रन बनौने छलैक। जीतक लेल 124 रन के विजय लक्ष्य पने टीम हिमालय युवा क्लब 7 विकेट के क्षति पर लक्ष्य पूरा क लेने छल। हिमालय युवा क्लब के तरफ से नवल किशोर 24 बॉल में 4 छक्का के मदद से 34 रन बनौने छल त अमित 3 छक्का के मदद से 27 रन आ सरोज 3 छक्का के मदद से 19 रन बनबैत टीम के विजय बनाब कामयाबी भेल छलैक। आजुक खेल के मैन ऑफ the match के रूप में नवल किशोर के घोषित कयल गेल अछि। एहि जीत के साथ हिमालय युवा क्लब बी टीम सुपर 3 में पहुंच चुकल अछि। काल्हि के खेल हिमालय युवा क्लब टीम ए आ भैरव क्रिकेट टीम पेठिया बाजार जनकपुर बीच हैत। आयोजक युवा क्लबक अध्यक्ष अरुण कुमार कुशवाहा जानकारी देने छथि। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 24 डिग्री सेल्सियस अछि। समाचार अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। हेटौड़ा से आयल निरीक्षण टोली आइ जनकपुर के बीना होटल में केलक छठ के जांच। राष्ट्रीय समिति के सरकार बिना शांति आ संविधान असंभव रहल अछि, फोरम नेपालक अध्यक्ष यादव के कहब। जन्मकैद के मुद्दा लागल सभासद ढुंगेल के आम माफी देबय के सरकार के सिफारिश प्रति एमाले आ कांग्रेस के आपत्ति। आ हिमालय युवा क्लबक धनुषा द्वारा जारी क्रिकेट प्रतियोगिता में हिमालय युवा क्लब टीम बी 3 विकेट से जीत केलक हासिल। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम संपन्न भेल। के समाचार के संग उपस्थित है तांत्रिक लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।